भारतवासी के अमृत महोत्सव के बहुत बहुत शुभकामना। ई अमृत महोत्सव बड़ा दुर्लभ अछि जे 75 साल के बाद हम भारतवासी मना रहल छी। एहिसँ पहिले, आजादीसँ पहिले कतेक तकलीफ रहए, कतेक दुख झेललहुँ, कतेक परेशानी भेल से पुरना लोक कहि सकै छथि। लेकिन जखन ई हमर आजादी जे हमर शान अइ, आन अइ, बान अइ, तकरा हमसभ आइ बेर 75 साल पूरा कऽ रहल छी। अहाँ सब जानै छी एहिके रक्षाके लेल कतेक सैनिक हमर जवान राति दिन सीमा पर लागल छथि, चारू कात सीमा पर अपन पहरा दऽ रहल छथि जे हमसभ सुरक्षित रही। जलमे, नभमे, थलमे राति दिन हुनकर प्रयास हमरा अहाँके सुरक्षित रखैए। तहिना अहाँ सब किसान जे छी, जकर अन्न पेट भरै छी, ओ धरतीके कहियासँ कोड़ैत एलहुँ हेँ और इएह धरती माता हमरा सबके अन्न पानि भोजन सब चीज दै छथि। हमरा सबके स्वतंत्र भारतमे वैज्ञानिक सबके कतेक उत्थान केलथि हेँ जे आइ हम चंद्रमा पर मंगल पर जा रहल छी। अपन जाहि दिनमे देश आजाद भेल सुइयो नहि बनबैत रही, लेकिन आब हम सब चीज बना रहल छी। अपन अहाँके जहाजो बना रहल छी, लड़ाकू जहाज बना रहल छी, समुद्रमे जहाज बना रहल छी, अंतरिक्षमे हम जा रहल छी। मतलब हमरा सबके वैज्ञानिक सब तरहसँ दवाइमे हम सबसँ आगू बढ़ल छी, सब तरहसँ परिपूर्ण हमर वैज्ञानिक सब छथि। लेकिन एहि सबके पाछूमे हमर शिक्षक छथि, जाहि शिक्षक हमरा सबके ज्ञान दै छथि और ओ शिक्षक के हमसब बड़ा अभिनंदन करै छियनि। ओ गुरु बनि कऽ हमरा सबके ज्ञान दै छथि, सब मार्गमे बढ़ल जाइ छथि। आइ ई देखियौ जे संसारमे सबसँ ज्यादा इंजीनियर पैदा कऽ कऽ हमसब जे अमेरिकाके सिलिकॉन वैली छै तकरोसँ ज्यादे बढ़ि रहल छी और ई स्थितिके कारणसँ दिन दिन उन्नति भऽ रहल अछि। तहिना मीडिया स्वतंत्र भेलासँ बहुत विचार विमर्श आदान प्रदान लेन देन समझमे अबैया जे स्वतंत्र पत्रकारके कारणसँ हमसब सरकारोके विरोध करै छी, लेकिन सरकारके जे अचीवमेंट छै सेहो हमरा सबके भेटैया। तऽ ओहि पत्रकारो सबके मन दियौन जे अपनाके बहुत तकलीफमे दऽ कऽ हमरा सबके सत्य उजागर करै छथि। तहिना हमरा सबके जे चारम स्तम्भ अइ न्यायपालिका, ओ न्यायपालिकाके स्वतंत्रता ततेक बड़का छै जे पृथ्वी पर एहि संसारमे सब लोक पसन्द करै छै। जकरा ककरो दबल कुचलल जे असहाय छै तकरा वास्ते इएह न्यायपालिका एहन छै जे ओकरा सीना चौड़ा कऽ कऽ जीवऽके अधिकार दै छै, माथा ऊँचा केना रहै छै, कियाकि न्यायपालिकाके कारणसँ पूरा भारत एकटा गर्व महसूस करै छै जे विश्व स्तर पर छै। तहिना हमर सब सिपाही सब छथि जे राति दिन सेवा करै छथि, जे केओ कर्मचारी फैक्ट्रीमे काज करै छी, मजदूरीके काज करै छी, बड़का बड़का मकान बनबै छी, अपना देश लए अपन मेहनत करै छी, हुनका सबके हम अभिनंदन करै छियनि और चाहै छी जे अमृत महोत्सव बहुत ढंगसँ नीकसँ अहाँ सब मनाउ। सबसँ बढ़िआँ ई प्रधानमंत्री सेहो कहलखिन हेँ जे अहाँ सब सब गोटे अपना घर पर झंडा लगाउ, अपन तिरंगा झंडा शानसँ ऊँचा रहत जे हमरा सबके गर्व महसूस करैया। और एहि कारणे हमसब अपनाके ओहि स्वतंत्रता संग्रामके एकटा सहयोगी बुझै छी।